TWR के प्रस्तुति आशक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमानुसार अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सबके पाप सँ कोना कऽ छुटकारा भऽ सकलहुँ हैं आ सृष्टिकर्ता के अनुसार जीवन जी सकै छी। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै अछि कि हम बाइबल सँ अपन जीवन सँ जुड़ल बात के अध्ययन कऽ सकलहुँ हैं आ वह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा के की अछि। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरै। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमरा सब पुनः परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब फिलिपियोक पत्री के दोसर अध्याय 7 आ 8 पद के देखब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु कोना कऽ एहि संसार में आबै से पहिने अपन स्वर्ग धाम के बिसरोने रहैत। एहि बातक आरंभ एहि तरह कयल जा सकै छै। हमरा सब आजुक दिन ओहि दोसर कदमक लग देखब जे प्रभु यीशु मसीह हमरा सभक उद्धारक लेल उठौने रहैत। दोसर कदमक आरंभ एहि रीतिसँ होइत अछि। ओ जहन स्वर्ग धाम छोड़ि कऽ आबऽ लगलाह तहन ई बजला जे हमरा स्वर्गसँ कोनो घृणा नहि अछि, मुदा स्वर्गसँ हमरा कोनो तरहक अतिशयोक्ति नहि अछि, स्वर्गसँ हमर नेह खत्म नहि भेल अछि। मुदा ओ एहिठाम बड आनन्दित भऽ कऽ आयल छलाह। कतऽ? ताहि संसारमे। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकलहुँ हेँ इब्रानियोक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 2 पदमे। आर एहि पोथी के 12 अध्याय के 7 पद एहि बातक बड स्पष्ट चित्रण प्रस्तुत कऽ रहल अछि। ओ एहि धरती पर बड आनन्दित भऽ कऽ उतरल छलाह। अब हमरा सब दोसर कदमक दिस देखब जे 7 पद में अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौ पद 7 के। मुदा ओ अपना आपके एहन शून्य कऽ देलनि और दासक स्वरूप धारण कऽ लेलनि और मनुखक समानता में भऽ गेलाह। एहि तरह अहाँ देखैत छी प्रभु यीशु मसीह के एहिठाम आबे के पूर्व वा आबलाक बाद हुनक ईश्वरत्वक पहचान आ हुनक ईश्वरत्वक देखेबा के पराकाष्ठा। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी फिलिपियोक पोथी तकर 2 अध्याय आ पद 7 में। ओ अपना आपके बड छोट कऽ देलनि, ततेक छोट कऽ देलनि एहि बातसँ बेसी आओर केओ छोट नहि कऽ सकैत छथि। ओ लगातार एहि बातक कोशिश कयलथि जे मनुख ई नहि बुझैक कि परमेश्वर बहुत शक्तिमान बनिकऽ, एकटा पैघ मनुख बनिकऽ, एकटा एहन मनुख बनिकऽ आयल छथि जिनका लग आबैमे मनुखके डर होइत रहनि। अहूँके एकटा अनुभव हैत। मानि लियौ अहाँ कोनो पैघ मनुखसँ मिलबाक लेल गेलहुँ हेँ, मुदा ओतऽके ताम झाम देख कऽ अहाँ ओतऽ नहि जा सकलहुँ किएक तऽ अहाँके साहस नहि भेल, बा एहि तरहक कोनो एहि बातसँ अहाँ पहिनेसँ सुजानकार नहि छलहुँ हेँ, अर्थात अहाँके लग एहि बातक नीक जानकारी पूर्ववत नहि रहत। ग्रीक शब्दमे एहि बातक लेल लेल गेल अछि एकटा शब्द। ओहि शब्दके एहि तरह उच्चारित कयल जाइ अछि। ओ शब्द थिक कीनियो। अर्थात एहि सिद्धांतमे एहि बातक बतायल गेल अछि कि मसीह स्वयंके ततेक शून्य कऽ देलनि, ततेक शून्य मनुख स्वयंके नहि कऽ सकैत अछि। तहन एकटा प्रश्न उठि रहल अछि, तहन की ओ एहिठाम खाली भऽ कऽ आयल छलाह? ओ अपन सम्पूर्ण ईश्वरत्वके स्वर्गधाममे छोड़ि कऽ आयल रहथि? दूटा प्रश्न उठि कऽ सन्मुखमे आबैत अछि। आरम्भिक कालमे जहन कलिसिया के स्थापना होइत रहै ओहि कालमे बहुत विद्वान एहि बातक ऊपर चर्चा करैत रहथि। कालांतरमे ई सिद्धांतक परित्याग कयल गेलैक आ विश्वास लोकक भेलनि कि प्रभु यीशु मसीह जहन एहि संसारमे आयल छलाह तो सम्पूर्ण मनुखत्व आ सम्पूर्ण ईश्वरत्वक लऽ कऽ आयल रहथि। अर्थात ओ 100% परमेश्वर छलाह आर 100% मनुख सेहो रहथि। यह बात पवित्र पोथी बाइबिलसँ हमरा लोकनि बड गंभीरतासँ सीखैत छी। ई सिद्धांत प्रभुक वचन के कोनो तरह कमजोर नहि करैत अछि। हमरा लोकनि जनैत छी कि प्रभु अपन वचन का बहुत आदर करैत छथि। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकलहुँ हैं 138 भजन में तकर 2 पद में। ओहिठाम एहि रीतिसँ बाजल गेल अछि कि परमेश्वर अपन वचनके बड आदर करैत छथि। तकरा बादमे एहि बातक अर्थात वचनके पराकाष्ठाके अहाँ सिद्ध कऽ सकैत छी यशायाक पोथी तकर 55 अध्याय 10 आ 11 पद में। ओ 100% परमेश्वर छलाह आर अपन वचनसँ हुनका खूब नीक रीतिसँ नेह छनि, एखनो छनि। आ जहन ओ मरियम के गर्भ में अयलाह, अर्थात मरियमक गर्भ में आबयसँ पहिने जे योजना ओ बनौने रहैत, ओहू बातक जँ अहाँ देखैत छी तऽ अहाँ पायब कि ओ स्वयं परमेश्वर छलाह आ स्वयंके शून्य कऽ कऽ हाड़ मनुखमे अर्थात मनुखक रूप धारण कऽ कऽ एहि संसारमे आयल रहैत। यूहन्ना एहि बातक लिखैत छथि, आदिमे वचन छल आ वचनक साथ परमेश्वर छल आ वचन परमेश्वर छलाह। यह बात प्रभुक आरम्भमे एहिठाम आबयसँ पहिने होइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ स्वयंके शून्य तऽ कऽ देलनि, मुदा ओ एहि रीतिसँ स्वयंके शनैः शनैः आगाँ लऽ गेलनि जाहिसँ मनुख एहि बातक बड नीक रीतिसँ बुझैके। यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 3 पद धरि आ तकरा बादमे 14 अध्याय के 7 पद एहि बातक कहैत अछि। यह कारण छल जे प्रभु यीशु मसीह अपना आपके खाली कऽ देलनि आ जहन ओहि धरती पर आयल छलाह ओ एहि धरती पर किछु मान्यताके साथ आयल रहैत, मुदा ओ अपनाके हुनक अर्थात अपन पिताके एहन नीक पूत साबित करबाक लेल आयल रहैत जे आजुओक दिनमे हमरो सभक आवश्यकता अछि। मानि लियौ अहाँ पिता थिकहुँ हेँ, अहाँके एकटा पूत अछि। मानि लियौ अहाँके पूत खूब नीक काज कऽ रहल छथि, अहाँके बात मानैत छथि, तऽ अहाँके मन, अहाँके हृदय सब किछु गदगद रहत, प्रसन्न रहत। आ मानि लियौ जहन अहाँके धियापुता, अहाँके पूत अहाँके बात नहि मानत तऽ अहाँके मन बड़ दुखित रहत आ अंतर मनमे अहाँ प्रसन्न नहि होयब। ओ अपना आपके खाली कऽ तऽ देलनि, मुदा ओ ईश्वरत्वके मटिया मेट कऽ कऽ नहि आयल रहथि, अर्थात हुनका संगे पूर्ण रूपेण 100% ईश्वरत्व रहनि। किछु चरवाहा सब जहन एहि बातक बुद्धिमानी के साथ देखैत छथि तहन ओ बुझि गेलाह जे ई हुजूम जे परमेश्वरक दिस जा रहल अछि ओ कोनो छोट हुजूम नहि अछि। एहिठाम एकटा काल्पनिक दृश्यक परिलक्षित कयल गेल अछि कि जहन लोक प्रार्थना करबाक लेल जा रहल छथि तऽ हुनक मन कोना कऽ अपन प्रभुक संगे लागल रहैत छनि। सार्थकतामे एहि बातक अहाँ देख सकैत छी कि सम्पूर्ण संसारमे, सम्पूर्ण ब्रह्माण्डमे जतेक बात अछि ओहि सबमे प्रभुक सम्पूर्णता आ धियापुताक खोजबीन अछि। कोनो आओर दोसर खुफिया तंत्र नहि अछि जे एहि बातक पता लगा सकै छै कि तत्पश्चात परमेश्वर कतऽ जाकऽ छथि। एहि बातक बड स्पष्ट रूपे पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर जहन एहि संसारसँ विदा भेलाह तऽ ओ जाकऽ स्वर्ग धाममे निवास कऽ रहल छथि। जँ अहाँ हुनका प्रभु यीशु मसीहके रूपमे देखैत छी तऽ अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओ अपन पिताके दहिना कातमे जाकऽ बैसल छथि आर अहाँके लेल आ हमरा लेल पितासँ बाजि रहल छथि कि हिनका माफ कऽ दियौक, किएक तऽ हम हिनका लेल अपन शोणित बहिने छी। किएक तऽ किछु विद्वान लोक पूर्व दिससँ हुनका खोजि कऽ अर्थात प्रभु यीशु मसीहके खोज कऽ कऽ ओतऽ पहुँचल रहथि। ओ सब शायद पूर्व और उत्तर दिशाक दिशासँ ओतऽ आयल रहथि आ दक्षिण दिशासँ, आ ओहि कालमे शायद यरूशलेमक मंदिर खाली छल आ हुनका सभक ओहि बातक जानकारी नहि रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बेतलहम जयबाक हुनका सभक रहनि ओ पूर्ण मनुखत्वमे आबि कऽ अपन पूर्ण ईश्वरत्वक सिद्ध करबाक लेल एहिठाम हमरा सभक बीचमे छलाह। हुनक बहुत लोक बेइज्जती कयलनि जहन ओ अपन पिताक काज आरम्भ कयने रहथि। एहि बातक हमरा लोकनि बेर बेर सुनैत छी, बेर बेर मनन करैत छी आ बेर बेर एहि बातक जानकारी लैत रहैत छी। ई कोनो छोट गप नहि थिक, किएक तऽ पिता जहन अहाँसँ प्रेम राखैत छथि, जहन अहाँसँ हुनका लगाव भऽ गेल छनि तहन ई बात बड सर्वमान्य भऽ जाइ छै। मुदा धियापुताके ई बात बुझबाक छनि, हमर विचारमे अपन विधाके अपन कथाके ओ बाजैत छथि। ओ अपन लोकक अपन आखिरी रातिमे एहि धरती पर जोर दऽ कऽ बाजने रहथि कि अहाँ सब प्रार्थनामे लागल रहब जाहिसँ अहाँ परीक्षामे नहि पड़ब। तहन हमरा सभक प्रार्थनामे लागल रहबाक अछि जाहिसँ हमरा सब परीक्षामे नहि पड़ी। ओ अपन प्रार्थनामे बाजने रहथि जे हे पिता, हमर नामक महिमा पूरा करू। एहि बातक अहाँ देख सकैत छी यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 17 अध्याय आ तकर 5 पदमे। एहि बातक पुष्टि एहिठाम होइत अछि। जँ अहाँक लग पोथी अछि तऽ हमरा संगे देखियौक। आर अब हे पिता, अहाँ अपना संगे हमर महिमा ओहि बातक लेल पूरा करू जे जगतक भेल, अर्थात जगतसँ होइसँ पूर्व अहाँ हमरा संगे कयने छलहुँ हेँ। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम कऽ सकैत छी पद 5 के पढ़ि कऽ। ध्यान दियौक, ओ अपन महिमाके करबाक विषयमे बाजि रहल छथि। ओ अपन ईश्वरत्वक स्वरूपक बखान कऽ रहल छथि। ओ प्रार्थना नहि कऽ रहल छलाह जे एहिठाम की करबाक अछि, मुदा ओ अपन पितासँ बाजि रहल छथि कि हे पिता, अब काल आबि गेल अछि, अब समय आबि गेल अछि, एहिठाम अहाँ हमर महिमाके बढ़ाउ। हुनका कतऽसँ अहाँ एहि बातक बुझि सकैत छी? अर्थात जँ अहाँक मोन प्रभु यीशु मसीहके नेहमे रहैत अछि तहन अहाँ एहि बातक बड स्पष्टताके साथ बुझि सकलहुँ हेँ, अन्यथा एहि बातक अहाँ नहि बुझि सकैत छी। बड स्पष्टताके साथ ई बात बतायल गेल अछि। परमेश्वरक स्वरूपमे के रहत, ई कोनो मजाक नहि अछि। बहुत बेर बहुत केओ एहि बातक मजाकक रूपमे लऽ लैत छथि कि परमेश्वरक स्वरूपमे के छलाह, के रहत। ई कोनो मजाक नहि थिक। जे केओ ईश्वरक बराबर भऽ जायत मुदा ओ अपना आपके एहि बातक बढ़ा सकैत छथि। तहन प्रश्न उठि रहल अछि कि ईश्वरक बराबर के भऽ सकैत छै? हम कहब ईश्वरक बराबर केओ नहि भऽ सकैत छथि। ईश्वरक बराबर स्वयं ईश्वर छथि बा हुनक ओ रूप छथि जे रूप एहि संसारमे आबि कऽ मनुख जातिक लेल हुनक उद्धारक द्वार खोलैत छथि। आ तेसर कदम छल जे ओ अपना आपके ततेक नीचाँ कऽ देलनि जे मनुखक जल्दी स्वयंके नहि करैके इच्छा रहैत छनि। मान लियौ एकटा प्रश्न अहाँके लगमे उठत कि यौ अहाँ तऽ खूब पैघ ऑफिसर छी, अहाँ तऽ अपन विभागमे सबसँ पैघ पद पर आसीन छी, अहाँ किएक नहि सब गोटेसँ मिल कऽ रहै छी? जँ केओ अहाँके कहत तऽ अहाँ बाजबै कि ई जँ हम करनाइ आरम्भ कऽ देब तऽ कार्यालयमे हमर इज्जत घटि जायत, हमर मान्यता कम भऽ जायत आर लोक हमरा पागल बजनाइ शुरू कऽ देत बा केओ केओ कहत कि तऽ बूढ़ि अछि। ई बात मनुख जातिके बीचमे छल, हमरा बीचमे अछि, शायद भविष्यमे सेहो रहतीक। मुदा परमेश्वर स्वयंके शून्य कऽ देलनि। प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आबि कऽ स्वयंके शून्य कऽ देलनि, अर्थात मानव मात्रक खवाससँ बनि कऽ। एक बेर आर ध्यान दियौक कि मानव मात्रक खवास बनि कऽ ओ आयल रहथि। ओ एकटा अदना बढ़ईके काज केलथि। हमर विचारमे जँ अहाँ एहि बातक देखबै तऽ अहाँ पायब कि ओ कतऽ जाकऽ एहि धरती पर आयल रहथि। एकटा अदना बढ़ईके घरमे ओ जन्म लेलखिन। कतऽ? तऽ ओतऽ जाकऽ बेतलहममे। हमरा लोकनि एहि रीतिसँ देखैत छी कि प्रभु यीशु मसीह जहन एहि संसारमे मनुखक रूपमे प्रकट भेलाह तहन ओ स्वयंके ततेक शून्य कऽ देलनि, ओतेक शून्य हमरा सब स्वयंके नहि कऽ सकैत छी। सामान्य बात अछि कि जँ केओ अहाँके बाजत कि यौ अहाँ विनम्रतामे रहू, अहाँ शालीनतामे रहू, तऽ एतबो बात माननाइ कहियो कहियो हमरा सभक लेल एकटा बड पैघ प्रश्न चिन्ह भऽ जाइ छै। मुदा स्वयंके तऽ शून्य करनाइ एकटा बड मुश्किल काल अछि। मुदा ओहि यरूशलेम जाइत कालमे, अर्थात यरूशलेम जाइत काल धरि ओ अपना आपके प्रकट कयलथि। ओ सामान्य धियापुताके जकाँ अपन पिताके संगे काज कयने छलाह बा काज करैत रहथि। ओहि संसारमे एकटा कामगारक रूपमे, एकटा मजदूरक रूपमे प्रवेश कऽ रहल छथि। दोसर शब्दमे ओ एकटा अदना मजदूरक जकाँ, एकटा अदना कामगारक जकाँ एहि संसारमे आयल रहथि। एकटा विनम्र मनुख, एकटा बड साधारण मनुख, एकटा बड सामान्य मनुख, एकटा बड अदलाह मनुख बनि कऽ ओहि संसारमे आयल रहथि। ओ स्वयंके छोट कऽ देलनि। ई छल प्रभु यीशु मसीह के तेसर कदम, जाहिमे ओ अपना आपके शून्य करैत छथिन। ई संसारमे आबि कऽ ओहि बातक स्पष्ट कऽ देलनि। भविष्यवक्ता यशायाह लिखैत छथि, देखियौ 11 अध्यायक आ तकरा बाद 10 अध्याय के 10 पदके। ओ ओहि कालमे ईसैके जोर देशक लोकक लेल एकटा झुंड होइत आ सब राजाक लोक हुनका खोजि लेतनि आर हुनक विश्राम स्थान तेजोमय होइत। एहि बातक अहाँ देख सकैत छी यशायाहक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 10 पदमे। एहिठाम हमरा सब परमेश्वरक ओहि स्वरूपक देखैत छी जे हम बड हुनक उपस्थितिके अनुभव कऽ रहल छी। हम बहुत बेर एहि बातक विचार कयलहुँ हेँ, अहूँ कयने होबेक कि किएक तऽ पिता परमेश्वर वा किएक पिता परमेश्वर एहि बातक अपना मोनमे आनलखिन जे हम स्वयंके बड छोट कऽ कऽ एहि संसारमे लऽ जायब। जहन मसीहके जन्म भेलनि, अर्थात जहन प्रभु यीशु मसीह एहि संसारमे जन्म लेलखिन, मरियम जे दाऊदक वंशावलीसँ छलीह आ यूसुफ सेहो दाऊदेक वंशावलीसँ छलाह, रोज एहि बातक वर्तमानमे देखैत छथि कि ओ नहि जानैत रहथि कि हमरा अङ्गनामे, हमरा मोनमे, हमरा हृदयमे की हुअवला अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि नासरत नगरीमे किछु गैर यहूदीके सङ्गे ओ रहैत छलाह। तहन यीशु दाऊदक वंशक वा दाऊदक जड़क नहि भेलाह, अर्थात हुनका नहि बिसारलखिन। अहाँ दाऊद तऽ छलहुँ, अर्थात अहाँ तऽ दाऊदक वंशक छिकहुँ, तैँ एहि द्वारा ई आदर अहाँके भेटल अछि, अहाँके देवल जा रहल अछि। मुदा हम पिता ईसैसँ बेतलहमक एकटा किसान छलाह आर हुनक वंशावली ओतऽ प्रभुक बाट जोहि रहल छलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह हुनका लेल, अर्थात अपन वंशक आगाँ लऽ जेबाक लेल एहि संसारमे आयल रहथि, जाहि वंशक पिता परमेश्वर बहुत पहिनहिए आशीषित कऽ देने रहनि। हमर उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह वर्तमानमे जन्म लेलखिन। ओ कहियो परामे नहि छलाह, एखनो ओ परामे नहि छथि, एखनो ओ भविष्यमे नहि छथि, ओ वर्तमानमे छथि। ओ अपना ऊपर खवासक रूप धारण कऽ लेलनि। एहि बातक सेहो हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी। तकरा बाद चारिम कदमके हमरा लोकनि देखैत छी हुनक दुःखक, हुनक बेइज्जतीके। एहिठाम हमरा लोकनि चारिम कदम देखैत छी। ओ आदमीके स्वरूपमे, अर्थात मनुखक स्वरूपमे आयल छलाह। बहुत भरक धरि ई बात हमरा सभक ऊपर किछु प्रभाव नहि राखने छलैक, किएक तऽ बहुत बरख धरि प्रभु यीशु मसीह एहि संसारमे एकटा सामान्य मजदूरक जकाँ, एकटा सामान्य मनुखक जकाँ, एकटा सामान्य धियापुताक जकाँ अपन जिंदगी बिताबैत रहैत। कालान्तरमे जहन प्रभुके काल आबि गेलैक तहन ओ अपन काज करनाइ आरम्भ कऽ देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ बड विनम्र भऽ गेलाह। ई छल हुनक चारिम विनम्रताके कदम। मनुखक तऽ विनम्र रहबाक छनि, मुदा ओ रहैत नहि छथि। प्रभु यीशु मसीहके लेल बड भारी कथा इएह रहनि, मुदा ओ एहि बातक एहिठाम आबि कऽ पूर्ण कऽ देलनि। अहाँ एहि बातक बुझि सकैत छी जहन अहाँ वास्तविक स्वरूपमे अपना आपके बता सकैत छी जे अहाँके काज बड नीक भऽ गेल अछि कि नहि, आर अहाँ एहिके बादो अपना आपके छोट बुझैत रहैत छी कि नहि। जँ अहाँ अपना आपके छोट बुझैत छी तहन अहाँ परमेश्वरक नीक धियापुताके जकाँ काज कऽ रहलहुँ हेँ। अब हमरा सब देखब हुनक पाँचम ओहि कदमके, जे कदम ई बताबैत अछि कि ओ स्वयंके शून्य कऽ देलनि। प्रभु यीशु मसीहके बेइज्जतीके कालमे जँ अहाँ याद करबै तऽ अहाँ पायब कि हुनका लोक कतेक बेइज्जत केने रहनि, मुदा ओ अपन बेइज्जतीके कालमे सेहो अपन पिताक संगे छलाह, अपन प्रभुक संगे छलाह, स्वयं प्रभु छलाह। अर्थात ओ स्वयंके ओहि कालमे अपन पिताके एकटा नीक पूतक रूपमे प्रस्तुत करैत छथि। ओ स्वयंके मनुखक रूपमे आनि कऽ एहि बातक स्पष्ट कऽ दैत छथि, एहि बातक बता दैत छथि कि देखियौ परमेश्वर कतेक विनम्र भऽ सकैत छथि। अर्थात मनुखके विशेष कऽ कऽ जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार कयने छथि, हुनका खूब विनम्र जिनगी व्यतीत करबाक छनि। जँ ओ विनम्र जिनगीके व्यतीत नहि कऽ रहल छथि तऽ हम कहबनि कि हुनक जिनगी असाधारण जिनगी नहि छनि, ओ सामान्य जिनगी जी रहल छथि आर प्रभुसँ हुनका बहुत बेसी लगाव अखन धरि नहि भेल छनि। अहाँमे सँ बहुत केओ बहुत बेर मुश्किलमे पड़ि कऽ हमरा एहिठाम लिखैत छी। हमरा लोकनि अहाँके लेल प्रार्थना करैत छी। कालान्तरमे अहाँक पाती आबैत अछि। अहाँमे सँ बहुत केओ लिखैत छी जे हम आब प्रभुक सङ्गे रहब, यीशुक सङ्गे रहब, किएक तऽ हमर नेह आब हुनका सङ्गे लागि गेल अछि। जहन प्रभुक सङ्गे अहाँक नेह लागि गेल तहन अहाँ विनम्र भऽ जायब। अहाँमे जे विचित्रता छल, अहाँमे जे कुटिलता छल, अहाँमे जे दोसरासँ घृणा आ ईर्ष्याके भाव छल, ओ आब खत्म भऽ जायत। सुनियोक, ई बात भऽ सकैछ अहाँके जिनगीमे कि प्रभु यीशु मसीहके ग्रहण करलाके बादो एहि तरहक भावना अहाँके जिनगीमे आवत। किएक आवत कि शैतान अहाँके कमजोर करबाक लेल ई भाव आनि कऽ अहाँके कहत कि देखियौ अहाँ प्रभुक सङ्गे नहि छी। यह बात अहाँके साबित करबाक अछि। कालान्तरमे ई तऽ मनुखक काज अछि, ई प्रभुक काज नहि थिक। ई काजमे मनुखो सेहो अहाँके बहुत बेर मुश्किलमे आनि देत, कहत कि हँ अहाँके मोन विनम्र नहि भेल अछि। एकर अर्थ स्पष्ट अछि। एहिसँ स्पष्ट होइत अछि कि अहाँ अपन प्रभुक सङ्गे, अहाँ अपन उद्धारकर्ताके सङ्गे अपन जिनगी नहि बिता रहलहुँ हेँ। एहिठाम आत्मिक ज्ञानक आवश्यकता अछि, एहिठाम परमेश्वरक वचनक आवश्यकता अछि, एहिठाम प्रभु यीशु मसीहके प्रेमक आवश्यकता अछि, एहिठाम मसीहके विनम्र भावक आवश्यकता अछि, जे अहाँके यीशुके दिस लऽ जाइत अछि, जे अहाँके स्वर्गीय धामक दिस लऽ जाकऽ स्वयंके अर्थात अहाँके परमेश्वरक सन्मुखमे प्रस्तुत करैत अछि। यह बात हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। छठम कदम अछि, हमरा सब हुनक बेइज्जतीके छठम कदम बाजि सकैत छी, जेना हमरा लोकनि पाँचम कदममे सेहो एहि बातक देखलहुँ हेँ। जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके बेइज्जतीके दिस ध्यान करबै तऽ पायब कि हुनका ततेक बेइज्जत कयल गेलनि, ओतेक बेइज्जत हम सोचै छी जे आजुक दिन धरि दुनियामे केकरो नहि कयल गेल हेतैक। ओ मृत्यु पर्यन्त जहन ओ सूली पर चढ़ाहा ओतौ हुनका लोक बेइज्जती कऽ देने रहनि। अर्थात जिनकासँ जतेक पार लागलनि ओतेक हुनका लोक बेइज्जत कऽ देलनि। यूहन्ना अपन 10 अध्याय सँ लऽ कऽ 15 अध्यायमे एहि बातक कहैत छथि। अहाँ एहि बातक देख सकैत छी। 17 पद आ 18 पद एहि बातक उजागर करैत अछि। एहि तरह हम अपन भेड़ाके जानैत छी आर हमर भेड़ा हमरा जानैत अछि आर हम भेड़ाके लेल अपन प्राण दैत छी। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हेँ यूहन्नाक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 15 पदमे। हम जानैत छी जे हमरा सब प्रभुक वचनक सीख कऽ आगाँ बढ़ि रहलहुँ हेँ। पिता एहि तरह हमरासँ प्रेम राखैत छथि जे हम अपन प्राण दैत छी जे हुनका पुनः लऽ आनी। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह आबि कऽ स्वयंके कतेक शून्य कऽ देलनि, शून्यताके 7 कदम। अब हमरा आजुक दिन एहिठाम विदा दिअ। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।